चलल होतौ दीदी। 3 दिनके पबनी रहै है छठि पाबनि। आँय, खरना है, सँझुकी अर्घ है, भोरकी अर्घ है, तऽ देह तऽ तोहर भसिएबे ने करतौ दीदी। की करियै, कनिया लए कबुला केलियै, देखै नहि छी केना करै छै। उएह लए कहलियै रौना मायके, हे रौना माय, ओकर माटि ठीक कऽ दिहऽ। आ परदेशमे छै ने ढोरबा, कहलियै ओकरा नीके लाले हमर बेटा चलि अयतऽ ने तब तोरा जोड़ा नारियर चढ़ेबऽ। हँ दीदी। नहि मिललै टिकट। कते मे एहि पाबनिके अथी छै ओकरा एहि गाड़ी आरमे भीड़ भड़क्का। तऽ कहलकै माय गे अयबौ भिनसुरका अर्घ दिन। ओकरे बगैर सुन लागै छै। दीदी हँ, सहीमे घाट पर सब कुछ तऽ ठीक छलै, हमर बौआ भी सुन लगै छलै। हँ, हमरा बच्चे पर ध्यान यऽ। आ भौजी कतऽ गेलो गे माय? भौजी, भौजी ये। कनिया ये। ये भौजी। की छै? उतार दै छी टाइगर। हैया आबि गेलै माय घाट पर से। चुनालाल भैया। हाँ। पकड़ ले बौआ रे। लाबू। पकड़ ली मौसी ठीक से। हाँ। दाइ, हमरा मोन घुमै छौ। गोर लागू ना माय के, घाट पर से एलै। कनिया, माय के गोर लागियो ना। माय। की भेलो बाबू? तो पहले खा ले ना तकर बाद सुती है। मोन घुमै छौ बाबू। पहले खा ले, उठ दियो ना भौजी खाय ले। कनिया, की सब बनेने छियै? एखन दियौ ने खाय ला। की सब बनेने छियै? हँ। किछो नहि बनेलियै यऽ, कनि देर पहिने तऽ हम माय। सुतिए के उठलियै। पहले उछरंग दिन है सबके तकर बाद अपन। हाँ गे दाइ, रुक गे, उठा दे। उठ। उठ। उतार के दऽ दै छी प्रसादी। जल्दी लाओ, जल्दी खाय ला दियो। भौजी की की ताकै छी? लाओ ना खाय ला। टा टा केने छी। ये कनिया, 3 साल के उपास है, दियौ ने खाय ला। किछु नहि बनेने छियै, की बनैयै? कन्ना ने एते बेर भऽ गेलै, अखन तक खाना नहि बनेलियै अहाँ। रह देथुन। ये ये कनिया, ये एना नहि बाजू, ले लियौ। ये छठ पूजा के तऽ प्रसाद लोग मांगि के खाय है। ये अहाँ प्रसादी के ठोकराबै छियै, एना नहि करू। मौसी, हिनी लऽ लेथ ने, बेसी भऽ जेतनि प्रसादी, हमरा नहि लिअ। देखी ने, घाट पर देखली ने, भरि टोला के बेटी पुतहु छलै सबके ओहिठाम। एकरा कोन भगवान मच्छिनु बनेने छै, घाटो पर नहि गेलै आ ने प्रसादी लै छै। हमर बेटा रनबन मे यऽ, एकरा केहन सन लागै? आहा, अखन बेटा के पुतोह के याद अबै छै। केकरा ला हम परब करै छियै? केकरा ला? नीना हुआ बेटा जे छै इनकर पोछू चोकर चुन्नी तकरा ला करै छथि, हमरा हाँ, हाँ। से बोला। परब नहि। हमरे ला एकेटा करे। एना नहि बाजू, अहें सब ला ना करे। ढोरबा बेटा के एगो कोन मौसी, हिनका नहि मालूम छनि कि तऽ नहि नहि बाजब का। टपा टपा। नहि कान तू। कनिया, घाट पर सब छलै ने, अहाँ नहि छलियै, कते करे। नहि कान, नहि कान। आँय, हम नहि जाइ सबके छी। बेटी नहि कान पुतोह लगै। एलै आ हमर बेटी पुतोह नहि एलक आ बेटो लए कते कानै छलै। हीन छलखिन ने, ने भऽ गेलै। रास्ता मे केना हमरा जाना जरूरी छै? हमरा औंघी लागल छल, हम सुतल छलियै। केहन माथा भ्रष्ट वाली घर में अइलो। ये पबनियो से बढ़ि के अहाँके नीन भऽ गेल। नहि कान न, ओकरा अहिना भैया छू छू माथा पर दुला। चढ़ेने है तऽ की करतू? मगर मच्छ के आंसू निकाल के देखबै छथिन। कनिया, से सब नहि बाजू। ये दीदी, नहि कान दीदी, नहि कान। की कहियो नहि कान दाइ, दीदी। हमरा तऽ घर में बुझी जीनाइ दुर्लभ भेल छौ। की करबी दीदी, घर घर देखा एके लेखा, केकरा की कहबी दीदी? अखन आँय? तक हमर बेटा नहि आयल हन घर आ 3 साल सलोन बस नहि हमरा दे। दीदी, आबि जेतै बौआ, आबि जेतौ। ओकरे ला न करै छी गे छठि माय, आबि जरूर जेतौ ओकरा पर बौआ। सहाय हिनी रहतै के गे। खुएथिन? हाँ? ये हे केहन अहाँ नहि बाजू। केहन खानदान के चलि एलौ तोर हम नहि पुतौह बाजू, गे। अहाँ नहि बाजू। ये केहन घर के ले अइले। दूगो बेटा छै जाहिमे एगो तीत एगो मीठ। ये कनिया, पर ई कुछो तऽ अभी छी ने, बच्चा तऽ है, ये मीठ छियै। कनिया। हाँ हाँ। ई तऽ अभी बच्चे है। बड़का ये बेटा तीत भऽ गेलै। तीत है, तीत रहते रहत रहे ने बेटा हुनकर। कहैत रहै छी, बड़ हुनके कहैत चलते रहै छी, पूजा हमर पाठ बड़का करै बेटा लए, नहि नीक है, करत नीक रहे, है। से बात रहत। देख लियौ मौसी, घर अहाँ की चाहै छथि से बाजऽ। कहियो कहै बेटा छी, नहि ने हमरा किछु 3 साल कहलकै, से जहिया उपासल से है, गोचिया अहाँ घर खाना मे बना तहिया लेतियै से रंगा घर सब। घर में नहीं रहू तऽ की करू? लबर लबर घाट पर चलि जाउ? हमरा मन नहीं छल, हम नहीं गेली। हमरा औंघी लागल छल, हम घर में सुतल छलियै। तऽ कम से कम खाइयो ला तऽ बना ले लोग। सुनू, सूर्यदेव जब उगै छै तऽ सबसँ पहिले लोक हुनकर दर्शन करै छै। आ जे मन्नत मांगे छै से हुन पूरा करै छथिन हुनकर कृपा से ने दुनिया हिन छोटका चलै बेटा ला छै। मन्नत मंगला ना ना कबला कैला ना ना ये कनिया ये हमरा भगवान दूगो बेटा देने छै तऽ दुनू ला ने मांगबै हम। ना एगो ला हिनका दर्द कहियो नहीं भेलै नहीं है अखन कनिया है से केकरा नहीं करै कह छियै कनिया ओकर तऽ नहि एलै छै आब काय काय खट खट घाट पर से एलै अहाँ ला ने सब कुछ हम करै छी हाँ केकरा ला हमरे ला करै छथिन कि हमरे सियाना हमरे ला करै छथिन आइ दुनू प्राणी ने रहै छियै एहिठाम ओकरा तक नहि छै बौद्धि हाँ नहीं छी भरि दिन बाबू में रहबो नहि करै अंगना में भरि दिन खेलै पर रहै छी जकरा बौद्धि छै तकरा ला दर्दे नहीं छै देखली मौसी आ जकरा नहीं छै बौद्धि ये तकरा ला कनिया, बाप रे ये। मगरमच्छ के आंसू हिनका ये निकलै गोसा छै ठंडा करू ना कथी के हम गोसा किया पिता? जेना लागे दियादनी के फटवारा लै कन तना ई लड़े हमरा से अहाँ तऽ बजबे नहीं करू ए, चुपू अहाँ की बाजब अहें ला तऽ करैया पूजा पाठ आँय ओकरा ला तऽ हमर बहिन ला तऽ दुनू बेटा बराबर है सबके भलाई सोचे है हमर तऽ कहथु ना दीदी। मौसी छोटका बेटा कह धऽ के देतै खाय ला घाट पर से एलै काने लगले आब हे दाता दिनकर हे एकरा घर के शांत करू दाता दिनकर अहाँके परब करैया हमर बहिन एकर घर जखन के देखली शांत मौसी करू। तखन काय काय खट खट केने रहतू ये माय से। कनिया काय अहाँके काय बह छी कि काय काय करै छी तऽ अहाँके टीस मारैया हमरा टीस नहि मारा रे, ये- हमरा माय के किया रे, बात चुप रे कहब बौआ, तऽ रे, मायके घिउ के मालिश करू ना हमरा किया फरमाइश करै छी हमरा के बह छी ये कनिया ये एते काय काय से घर नष्ट भऽ जाइ है छोड़ दही वएह ओकरा सैततै ओकरा से घर नष्ट फोन न गए ओकरा बाबू के फोन करिया लऽ जेतै अपन रहतै बाबू अपना कहै छै ना। इज्जत के भेजबी लैहर में तऽ लोक दुसतौ कहतौ आइ रुपया नहि छै ससुरार में तऽ लैहर में छोड़ने रहै छै अपना घरक इज्जत हमर घर दुआर नहीं है कि हमर बाप एते हमरा एतऽ से लोग पठा देतै तोरे कारण हम ये चुप कनिया रहै अहाँ छी ला कते हमर बहिन ना चुप सोचैया रहै छी तऽ की हमरा टोप लेके उड़ा देब हाँ अहाँके हम की केलहुँ टोप लेके हमरा उड़ा देब अहाँ भैया हल्ला गुल्ला भऽ रहलै हन भैया गोर लगै छियौ रे बौआ आ गेलै नीके लाले रे मौसी गोर लगै छियै खुश रह बौआ माय गोर लगै छियै ई कथी ला खाना खींचे लागल रुक ना अभी अरे बाबू अली रे के कथी भेलौ रे बाबू ई पबनी दिन में तू कथी ला खाना खींचै छै तोरे सब ला ने पाबनि करै छियै ला। अलियै तऽ कहै छियै हाथमे प्रसादी छै दै लागलियै तऽ हमरा से लड़ै छौ ओकरो गारि दै छौ हमरो गारि दै छौ नहि ललको पर लड़ै नहि छियनि देबै ला ना हमरा नहि मन यऽ हम नहि लेब अरे बौआ ई छठि पाबनि के प्रसाद के तऽ केओ नहि ठुकराबै है मांगि के घाट पर लोग खा ले है आ से कनिया के प्रसादी देतै के तू पागल भऽ छठि माय से डरो भेलै कनिया के पागल छियै ई पूजा पाठ किया करै है कनिका दिमाग है हे, पागल हमरा मन होत तहने ना हम प्रसादी लेब ककरो हाथ से हमरा मने नहीं धसैया के घोची के हाथ से हम प्रसादी ली केकरो भऽ गेलै तऽ सास भेलै सास माय तऽ होइ है आँय? बाबू कहियो गारि बैठ दै बौआ, छियै बैठी। कनिया के आइ 3 साल से सहल छियै आ अयलियै हन तऽ अथी से करि कऽ कहलियै रौना माय के रौना माय ओकर माथा सही करि देबो ना हम पागल छी रौना माई हमर माछ ठीक कऽ देती चुप ला के थपिया देबो सीधे हम नहि मारी रे बाबू बिहान छोड़ खानदान ना। में तू हमरा हाथ हाथ ला से छोड़ नहीं ना जाए। ओकरा छोड़ ए, बाबू नहीं कही भैया। केकरो नसीब तऽ हमर फूटल रहे रे बौआ, शहर का ये कनिया सुप रे बौआ रे खानदान केकरो ठीक अथी मतलब सबके खानदान ठीके होइ छै खराब केकरो खानदान नहि होइ है अब इहे ओहन भऽ गेलौ तऽ तू की करबी ओहिमे बाबू केहन भऽ गेली छोड़ ना मौसी मौसी। ई चढ़ा उतरा वाला बात अखनी नहि आके बाजत सामने हम से देख सब रहल नहि छी कहै तऽ हम नहि रहै कभी तऽ यार हमरा माय के बात कहैत हो हाँ लोग भैया। के कूचा छी सिलौटी पर छोड़ा ना, माय छोड़ा ना। बाप के। तीन साँझ के सहल है बताया खाना नहीं बनल लोल जे बजे मने थपिया दी लोल जे बजे से रे बाबू नहि भैया आबिते मातरो ना नहि करब मैं नहीं कान खी बेटा पर भरोसा हो ना ओकरा छोड़ ओकरा से कोनो मतलब नहि राख। छियो पुछिए मौसी के कते हमरा बेइज्जती करैत रहै छौ से कहै छै ओकरा लए करै छी हमरा लए नहि करै छी ई कह भरि दिन हम खेत मे खटैत रहै छियै सब कुछ ओरिया के चूल्ही लग के दै ककरो बाप के नौकर छियै कि 4 बजे भोर में उठ के हम दाल भात के टोकना चढ़ा के टोकना उठा नौकर ली कते खाना के हमरा दै छौ पुछी तऽ हाँ हमरा 8 बजे सुतऽ के उठऽ के आदत यऽ कते मुँह फट रे बौआ कनिया नहीं कान नहीं कान गए गए तोरा माथा में भूसा कसल गे माथा में भूसा कसल हौ हाँ भूसा कसल जे अहाँ के तारो मथी भ्रष्ट भऽ गेल यऽ रे बौआ रे नहीं लड़ना रे परदेश से एली हन बैठ ना चोट चोट चोटिया देबै सीधा कने हम चोटिया देबै बैठ रे बाबू बैठ रे बैठ प्रसादी दे हर ही खाय ला। खानदान के बाबू सुन प्रसादी दे दी बौआ ई पबनी के दिन में जे हंसते खेलते लोग एने आ ना फैल में बैस ना फैल में बैस अरे बाबू सरिया कैली ना हाँ मैं ठीक से एलियो। कुछो के दिक्कत नहीं ने भेलो बाबू? कोनो चीज के दिक्कत नहीं भेलै। नहीं नहीं, हम ट्रेन में तेते नहीं भीड़ रहे ना जे कनी जे सुते बैठे कनी दिक्कत भेलै। कहलियो मौसी के जे टिकट पछुआ गेलै बौआ के भीड़ के चलते, तें नहीं एलै, ना अइतै। हमरा घाट पर तोरे ध्यान लागल रहे, कहलियै हे रो ये! निके सुके हमरा घर में केना चलू। लई हो। ये रे बौआ घर में रे। किया चलू? रे आइ तक सुन ना किया रे। घाट आइ तक किया पर- गे? सुन ना बाबू, घाट पर सबके बेटा पुतहु छलै हन, तू तऽ बाहर छलै परदेश, तऽ तोर मजबूरी में नहीं अयलै। आ ई तऽ कनिया के देखी तऽ न तऽ हम घर से बाहर चलि गेलियै मौसी। घाट पर एको दाना कुटल नहि बन बाजा के ई रहि नहि जाएबे नहि सोचलकै करतथि। कि हमर सास पबनैती है, जाइ छी हुआँ पर रहबै तनी, आँय, आ से नहि रहल। अरे माय गुना न धिया होतै, बाप संस्कारी हेबे न करे त बेटी कतऽ देख, संस्कारी हमरा हेतै? माय बाप के अहाँ नहि अथी नहि करता। करू बाबू, नहि माय करू। बाप के नहि करू। सुन ना, अपना हमर माय बाप के- कपार में लिखा नहि गेल नहि करू। कहाँ से ने कहाँ से आबि गेल हमरा घर में आ आग लगा रहल हन। काहे काहे नहि कर बाबू, नहि करे है लोग काहे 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 से घर नष्ट भऽ जाय रे बौआ। हमरा तू ही निके सुखे चलि एलऽ बेटा, वएह बहुत बड़ा यऽ हमरा। परदेश से यहाँ सब सुनै लए हम एलियौ, आँय, इएह सब सुनै लए। बाबू हम अखनी घाट पबनी पर के दिने हम सब हँसती खेलती आ खैती। बस देखी तऽ भैया बैसा, हम पानि लऽ के घर आबै में छियौ। बिरह बात लगेने है। भैया पाइ लेके आयल है बा, 4 दिन तक छुछु दुलार खूब करबै रे बंठा पाना कहीं के रे। ये कनिया एते कैला गोस्सा छी? गोस्सा शांत करू ने कनिया। चुपचाप रह तू, नहीं बाज, अहिना ही बाज कर रहि जेतै। कनि हम अहाँके पैर पकड़ै छी। जे पागल पागल भऽ गेलै हन तू। हमरा से अगर कोनो गलती भेल तऽ माफ कर दिअ, लेकिन प्रसादी देखत खा लिअ। गे उठ। प्रसादी से उठ ना खूब दीदी। दुश्मनी अहाँके। गे ई तू की कर रहल छी? बाप रे, देखियौ कनिया, ई गुरूर बाली के आगे में ढोकै छ तू मैं भऽ कऽ। की हेतै बेटा, बेटा में बेटी, बेटी में पुतोह में कोनो अंतर छै? जेने अपन बेटी तेने तू तऽ हमर बेटिए नहि भेल, ओकरा नहि बुझल तहन काज केलकै। गे अखनो तोरा शरम होइयौ कि नहि होइयौ? ठीके कहै आँय? तऽ हमर बेटिए छियै। डूबि कऽ मरि जाओ चुल्ली भर पानी में। ये कनिया। भैया भैया पानि ला। ले पानि ले बौआ। ई my बाप होए देवी देवता के रूप। छठि माई के पबनी के अथी छठि माई के प्रसादी के ना कोई अपमान नहीं करे है, आ जे अपमान करे है कनिया ओकरा भगवान देखे छियै साफल कऽ दे दे दै है। अहाँ एना नहीं करू कनिया, छठि माई के पबनी के प्रसादी खा लियौ, गोर लागि कऽ कहै छै अपमान नहीं करियौ कनिया। छठि माई के पबनी में बहुत शक्ति है, ओकर प्रसादी के जे ठोकरावे है ओकरा छठि मैया देखा दे है। दुश्मनी एकरा है हमरा सुधरि जाउ से, कनिया। हमरा my से दुश्मनी है, लेकिन तोरा जे है छठि मैया के प्रसादी तोरा कोन दिक्कत हौ? हाँ। हैं? खा लू कनिया, उ तऽ बाबू, लोग खा लियौ। दुश्मनो के दे है तऽ प्रसादी लोग ग्रहण कऽ ले है, आ तका तू ठोकरा रहली हन। खा लियौ। आ देखियौ केकर फोन एलै, हमर बेटा के लगे है फोन आ गेलै, बुझलियै? बतियाई ना मौसी। आँय? तोरा तऽ जे है शरम होय के चाही जे my भऽ के तोरा शरण में झुकलौ हन, ई कते बड़का गलती है तोरा पता हौ? ठीके कहलियै। शरम से लोग डूबि कऽ मरि जाइ है जे एहन काज कऽ रहल हन my भऽ कऽ। ठीक छै। My बाप होय देवी देवता के समान, आ से तोरा शरण में झुकलौ, कनिको लाज लिहाज होयो कि नहि? गे अखनो तू जे नीक रास्ता पर हो, बुझली कि ना? चालि सुधार। देखै छियै हमरा पुतोहुके फोन रहै, आँय, कि माय जी अहाँ कतऽ छी, आबू आबू। आ एगो अहाँ छियै जे हमर बहिन अहाँ ला मरैए, बेटी लेखा मानैए अहाँके, आँय, आ तैयो एहन माय जैसन साउसके अहाँ अपमान करै छियै, आँय? ठीके कहलथिन मौसी, हमर मति भ्रष्ट भऽ गेल आँय? छलै। अभियो किछो नहि बिगड़लक हँ, माफी मांगि लिअ अहाँ। हमरा से गलती भेलै। अहाँ से की गलती तऽ देरे सही अहाँ समझलहुँ तऽ कमसँ कम हमरा बेटी छी, हम सब दिन अहाँके बेटी समान मानलहुँ हन, कहियो हम पुतहु बुझलहुँ? दीदी प्रणाम करू। प्रसादी दे दही दीदी अपने से। तू कहियौ कनिया, हे छठि माय जे गलती सलती होल से हमरा माफ कऽ दू छठि मैया, कहियौ कनिया। हे छठ मैया, बुद्धि दिनकर भगवान, हमर मति भ्रष्ट भऽ गेल छलै, हमर गलती माफ करब अहाँ, हमरा एना नहि करऽके चाही। हे छठि मैया, हे छठि मैया, गलती सलती अगर हो गेल होत हमरा पुतहु से तऽ अहाँ माफ कऽ दियौ, बच्चा समझिके नादान है, अहाँ माफ कऽ दियौ। हे छठि मैया, जेनाही आखिरियो अंत कमसँ कम हमरा पुतोहुके मति देलहो हँ, तेनाही सभक बाल बच्चाके भलाई करिअ, ओहि पाछू हमरो बाल बच्चाके भलाई करिअ। हाँ सबके छठी मनोरथ मैया, पूरा करिअ। अहाँके महिमा अपरम्पार है जे ई जे है निर्बुद्धि के अहाँ बुद्धि दऽ देलियै आ ई समझदार भऽ गेलै। माय? लेकिन की? चलो तऽ खाना बना दै छियै। हँ चलै। अखनी रुक ना, खाना तऽ बनबे करतै। तू जे समझदार भऽ गेलियै से बड़का आओर कोनो बात होइके चाही? नहि खुशी सर, हमरा भूखो मेटा गेल। देखियौ, भूखो मेटा गेलै। इहे ला कहै है, बाल बच्चा अगर खुश से रहै है ने, प्रेम से, एकता से, तऽ माय बाप के ओहिना कहै पेट छै हे भरल छठ रहै। महारानी, बुझलियै? एहने समझदार पुतहु सबके दी। हँ हँ। आइ छठ पूजा के चलते लोक देश विदेश से अबै है, टिकट बुक करा कऽ प्लेन से अबै है छठि मैया के पर्व देखे ला। आ ई तऽ महाभारत पर्व है, महान पर्व। ये हम नहीं एली पूजा पाठ के समय में, लेकिन भिनसर में तऽ एली, ई छठि मैया के प्रसाद तऽ हमरा ग्रहण भेल। आ छठि मैया के पर्व जे है हर जगह होइ है, हर देश में होइ है। अगर कोई के बाल बच्चा नहीं आ पावे है तो वहाँ भी छठि मैया के आराधना कर सके है। छठि महारानी सबके मनोकामना पूर्ण करे है। देख लेली श्रोता बंधु, अरे हिनके सुधरला से नहीं दुनिया सुधरते, अहों सबके सुधरऽ पड़त। घर में द्वार में यदि एहि तरह के लोग छै तऽ ओकरा समझबियौ बुझबियौ कि पर प्रसादी से अहाँके कोन दिक्कत। पबनी के प्रसाद छै तऽ सब आदमी के ग्रहण करबाक चाही, बुझलहुँ कि नहि? किएकि छठि मैया के महिमा अपरम्पार छै, ओकरा पर ध्यान रखबै, अहाँके घर द्वार आ संसार जे है हमेशा खुशहाल राखत। हायो जाय कतऽ छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।